इंजनिया अबै है। आज मोरा बे बादही न भेला माना मे आनन्द भेला रे लाला ना रे बेटी के भेलै पहिला लाल की हगना घर सोहार रे। नमस्कार। नमस्कार समझी। कतऽ गेल, कतऽ गेल हमर बौआ सब? ला कनिया है, कनिया। बाप रे बा, गाँव में तऽ बड़का भोज के लिया। माय। खुश रहू, ये हे जुड़ी रहो, दूधे नहाओ पूते फलो। ले बेटी ले, तोहर सगुन ला कैलियो। ये चल लिया। नमस्ते। नमस्ते, खुश रहा, खुश रहा। बाप रे, हमरा खुशी बर्दाश्त नहीं बौआ, हम पूरे गांव में मिठाई परसल। ये हमहूँ सब भोज कर लिए, मिठाई परस लिए या। हगना। आय। कते दगाबाज छियै। कथी भेल? भोज के लिए हमरा नहीं, खोज के लिए। जा बिसरि गेलै, ध्याने पर हटि गेल छलै। चिंता नहि करू। हाँ। बौआ हेतै ने तऽ अहू से बड़का भोज करबै। नहीं नहीं, हम अपना घरे ला जाके बड़का भोज करबै। अहाँके नचऽ पड़त बौआ होइत तऽ। कैला ना नहीं तो ना तीनू होत, खूब खुशी से नचबै। स्टेज बनाबे ना अंगना में, स्टेज तोड़ देबै हम दुनू समधिनी समझ में। भोज नानी के लगी है। उतार न, उतार न। ले बेटी, हाँ पकड़ ना। अच्छा, हम पकड़ दै छी, भारी नहि उठाबऽ ला कहनी। ए ए ए। बैठो ना, बैठो ना दीदी, खाना लगा दू ना। नहीं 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 नहीं, खाना पीना पर नहीं झंझट करू, हमरा एगो मीटिंग में जाए के है। ये अखन के खा लेती तब चलि जैती। कोनो बात नहीं, हमरा नहीं तो नातिन के हुआ दू, तकरा बाद 10 दिन बैठ के खाइब। हम ही नहीं, हमर जते चेला चपाटी है सब। होतै। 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 अगना डरा डर मजबूत है ना? ए, मजबूते है। ठीक है, ठीक है, ले बेटी ले, नजर ना केकरो लग जाए। हाँ जमाई राजा कैसे हो? ले लिया, जा छी। हाँ, नमस्कार सर। नमस्कार। चल। कते खुश है माय। ला कन्या, जा तू सब खा ले। मौगी छी के नहीं। सुनू ना, आ कहलिए कि चलो हम अहाँके काटि के दै छी, खा लेब। हाँ। कते नीक। दीदी, अंसा लागे तऽ अहाँ केना खैबै यै? ए हाँ। चल चल, काटि के दै छी, चल। ई सब खाइ तऽ बुझलियै, ई सब खाइ तऽ एकटा अंगूर खाइए लेतियै तऽ कथी घटि जैतियै? बाप रे बा, जाहि दिन से एकरा बच्चा भेलै हमरा पेड़ के राखि देने। अंसा। हाँ दीदी, आ छी। कतऽ? रूम में। हम मारे खोजै छी अहाँके। उठू, 2 घंटा से अहाँ कुछो नहि खेने छी। लियो, दूध पी। कुछो नहीं खाए के मन करे छै। खाइ तऽ पड़तै। लियो, ई पियो फटाक सन, एके बाजी नाक बंद कऽ कऽ एके सांस पी लियो। अहाँ भूखे रहबै तऽ बच्चा भूखे रहतै, बुझलियै? पी लो। नीक लगे है? अच्छा, अहाँ पियो, हम अबै छी। ठीक है, पूरा पियब लेकिन। हाँ। हे भगवान, देखी तो हम अपना पिए लागी चली एक कप दूध रखने, किया न गेली, किया लग गेलै? हमरा बुझाइए बिलाइ पी लेलकै। श्रद्धुआ बिलाइ के यैथ ने तऽ मारि देबै कोरहीबा के। हमर बकरा सब पी लेलकै, कथी करू? कथी भेलै दीदी? कनिया, देखो न, हे कप में छलियै एक कप दूध रखने, बिलाइ आबि के पी लेलकै या। बिलाइ नहि पिलकै। तब? हम अंसा के पिया देलियै। अनसक दान लियै? हाँ, अखन बौआ है ना, तऽ 2 घंटा भऽ गेल छलै कुछो खेला, तऽ खाली पेट नहि राखैके चाही ना, तऽ पिया देलियै। नहीं, हमरा अपने भूख लागल छल, कहलियै एक कप दूध पी लेती ने तऽ राहत मिल जेती। अच्छा ठीक है, अपना सब तऽ कहियो पी ले, जकरा जरूरी है तकरा पियाबऽ पड़े है कि। अहाँ तऽ कुछो खाइयो ले, घरमे होतै। हम जाइ छी। कुछो खा ले। अपना के मोटाइल सोटाइल धाकर सन के, हम पातर छितर छी। कहलियै एक कप दूध पी लेबै, कनिका ताकत चलि आयत, भरि दिना काम करऽ पड़ैया। ओ जो रखने छी से पी पारलै। आइए, अते देर से बैठल छी, कहै छी पानी लऽ के अबै, कहाँ आयल अभी तक ला लऽ के? ओ भाई है, कॉल करा लेते बौआ गे बेटी। हाँ मम्मी। तू हो कतऽ सटि गेल घर में? या अइली। दे ना पानि। पीबै? नहि भऽ गेलै। भऽ गेल? हाँ। आइए। हाँ। कहली कि अहाँके नजर में कोनो लड़का नहीं है, सोचे छी हम अपना बेटी के बियाह करा देती। हे दिमाग ये कि नहीं एको रति? अहाँ बेटी के अभी कोन एज भेल से बियाह लागी धरफड़ाई छियै? आइए तो आप कहिया बियाह करते हैं? आइए अपना बेटी के कहिया बियाह करबे कहियो तो आइए। अभी रह दियो न, अभी बच्चे ये, पढ़ल लिख दियो। जते जल्दी हम अपना बेटी के बियाह करा देबे ना तते जल्दी बाल बच्चा भ जेते त हम टेंशन से मुक्त भ जेबे, बुझलिए? हाँ सेहो ठीके बात है। हाँ आ कोनो लेट क के बियाह करेलिए कोनो ओकरो बाल बच्चा नहीं होते त अहीं पुतोह जका बाजिन भ के रहते घर में। हे कथी बाजै छी अहाँ? घर में बैठा के ये हमरा ताना मारै छियै? ये ताना कहाँ मारली गो? से सही बात है तो उहे कहली गा अहाँ के। जब एना जे बात फेंके के छल ना त हमरा नहीं बजती, कते नीक हम अपना घर में रहै छी आ बजा लै छी आ उल्टा ताना मारै छियै। जा वो हमे कह देली त अहाँ कैला पूरा मान चुप गेल। अहाँ, एक नंबर खतम आदमी छियै। जाओ अहाँ के कुछो कहना ये बेकार है यो, हम अहाँ के थोड़ी कोनो गलत बात कहली। देखी त आय बाप रे बाप, अहाँ त हमरा पागल क के रहबै। आप कथी भेलै दीदी? के कहल के अहाँ के चाउर फटकला? साँझ में खाना बनबला नहीं छलै चाउर। हे भगवान, हम छी दीदी है फटकल है चाउर त डरा में हेबे है त कैला फटकली? आ दीदी ओनाहिते त बैसले बैसले वाला काम छै। वैसे ही के काम है, अहाँ के आराम करे के है, ई सब नहीं करो है, गोर लागे छी। बच्चा के कुछो असर हो त हम कहियो नहीं अपना आप के माफ कर सकबे। उठू उठू अहाँ उठू दीदी। हां ये ये घर आओ त देखै छी पगली कथी कथी करे, हमरा त दिमाग खराब कर दे। कथी कहलिए आय? चाउर फटकै छलै। देख। तो एना क के बैस के हाँ। चाउर फटकै छलै, पेट में असर नहीं पड़तै, पेट नहीं दबेतै। हाँ के कई दिना कहि देने छी कि कोनो भीड़गर काम एन्हर ओन्हर का नहीं करू, हम दुनू कोई छी नहीं मिला के क लेबै। तो बात त नहीं बुझै है ई। आय के बाद के दीदी दीदी के अगाड़ी कहै छै आय के बाद कोनो काम नहीं करेगी, कोनो काम है तो हल्ला करू हमरा सबके। की हाँ, दीदी? हाँ कनिया उ वाला चाउर उठा के ध दी। अच्छा ठीक है चलो अहाँ आराम करू, चलो अहाँ के सेव खाय के टाइम भ गेलै। दीदी अहाँ करू ठीक है, हम अबै छी। सेव काट के धइने छी केना नहीं खाइ छी अहाँ? भगवान जहिया से एकरा बच्चा की भेलै या हमरा घर के नौकरानी समझ लेने, सब काम हम ही करियै। पागल सब नहीं तब कली दुनू दियादनी मिल के करब। दीदी फांसुल कतऽ है? हमरा मुँह या है कनिया वा बहरा में धइल है। चल खुश धो के प्रणाम करै छी जम्मे साथी सबके। केना छी अहाँ सब? कि जमीन लेबा चाहै छी तऽ चिंता नहीं करू, अपने बिनही वार्ड नंबर 23 में 1.5 कट्ठा जमीन बिक्री में है, जकर पूरब मुँहे के मुँह है जमीन के, बुझलियै? आ रोड कनेक्शन 13 फीट 2 इंची, एकदम सस्ता रेट में 2.5 लाख पर धूर में बिक्री भ रहल है। कि लेबा चाहै छी तऽ फटाफट जे से संपर्क करू। नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर धाम उप महानगर पालिका वार्ड नंबर 4 मुरली चौक पर, जकर फोन नंबर 97 090 47 5 24। एहि पर ईमो व्हाट्सअप सब चीज है, तऽ फटाफट फोन करू आ कोई गोरा डरायब नहीं, कैला तऽ ठकाई के कोनो झंझट नहीं। नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त कंपनी है नक्शा नेपाल। छोट कीमत बड़का उम्मीद, 2.5 लाख में अपनो जमीन। चलि एलियै? भऽ गेलै काम? चलो। अहाँ खुश छी ने? हाँ हमरा कोन चीज के टेंशन, हमरा कथी के दुख, हम बड़ खुश छियै। नहीं चटे हमर शादी भ गेलै, अहाँके सौतीन चलि आयल, ओकरा बच्चा होइवला है, ताहि दुआरे पुछली। यो मारब अहाँके हम, केहन बात करै छियै? सौतीन, ओकरा हम सौतीन मानै छी, ओकरा तऽ हम अपन बहिन जकाँ मानै छी। आ ओकर बच्चा कहै छियै आँय, ओकर पेटमे जे बच्चा ओ हमर बच्चा है, हम ओकरा लागि एते एक्साइटेड छी, ओकरा पालबै पोसबै, एकटा बढ़िआँ आदमी बनेबै। अहाँ फालतूमे कुछो से कुछो सोचै छी की? देखै छी ओकरे लागि ने हम सेव काटै छी। ओ तऽ देख रहल छी कि अहाँ ओकरा लागि कते चीज करि रहल छी, हमरो खुशी लगै। बच्चा है ना, बच्चा के ख्याल तऽ राखऽ पड़तै। देखियौ एक बार जे बच्चा होबऽ दियौ, उ बच्चा के हम नीचो नहीं धरबै आ ककरो नहीं देबै, देखियौ ना से बात। हाँ आइए अहाँ केला खेलियै? अंशा के लागे छलै। देखी तो बच्चा के बढ़िया के लागे फल फूल दै छियै। बच्चा तऽ अहूँके है ना? अरे तब कते खा लेली कहू तऽ। अच्छा लिउ, आ करू आ करू, लिउ लिउ, खाउ पागल। ना एकटा बात के शिकायत हवा अहाँ से। कथी के? जहिया से अनसा के जोरे शादी करके लिए तहिया से एक बेर नीक से वहाँ से बजबो करै छी, ध्यान दै छी वहाँ पर। अरे हम अहाँ तऽ ओतहि छी ने, पहिले एक बार जी बच्चा बढ़िया से होई दू, हाँ ताहिके बाद अहाँ हमरा बाहर कतौ घुमाबऽ लऽ जायब। हाँ ठीक। लिअ हम जाइ छी दिअ। जाओ जहिया से खायब? नहीं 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 बच्चा के लगी बच्चा। अच्छा जाइ छी। जहिया से बच्चा भेल यऽ तहिया से सब फूलो बाबू भौजी सब अंशे में रही लागल। चलो ठीक है। हेलो केना छै बेटी? हाँ माई गोर लगे छु, बड़ नीक छियो, तू केना छे? हाँ बेटी बड़ नीक छी, खुश रहू। एगो बात कहै छियौ, कह हमर नाती के हाल चाल, नाती केना है? अखन नाती बड नीक हो, अखन की था नाती के नतनी से। से तऽ भगवान नीके देतै ना। सुन ना, सौतीन खाय पीवाला बढ़िया से दै हो कि नहीं? गई माई कैला तू कहै छी सौतीन? ओ हमरा अपन बहिन जकाँ माने है, जखन तखन हमर ध्यान राखी है। गई माई जखन तखन हमरा मुँह नहीं खाली रह दै है, सेव अनार नारियल कथी कथी हमरा रही खियबे। कहैत रही कथी कि बच्चा गोर होतै सुंदर हेतै, हरदम हमरा से बेसी तऽ उ ख्याल रखी हमर माई गे। नहीं गे बौआ, हे हमरा चिंता होइ छल, हम तऽ गलत सोचि लेने छलियै। कोनो बात नहीं, सच्चे के मानदान करे हो ना के कहिया अचानक याद पड़ि गेल, एलियै बाड़ी में तऽ कहलियै रुक छोड़ि के फोन करै छी। नीक से रहब बेटी के। गे माई लोग सब कहैत रहे ना कि सौतीन सौतीन में झगड़ा होए एना ओना कलंक दैत रहे, तेहन कुछो नहीं। हमरा हमर सौतीन एहन है ना से हम चाहे छी हर जन्म में हमरा इएह सौतीन मिले। है कथी बजै छै तो सड़ै के गेले। हाँ लोग भगवान से मांगते हमरा सौतीन चाहिए, पागल कोहिन के। गई माई वो हमर सौतीन नहीं हमर भगवान है, हमर बच्चा के लागी भगवान है। आ तू जे एना बजबे ना हमरा सौतीन दिया कुछो तो कहि दै छु हम तोरा से बात उत करनाइ छोड़ि देबो। ले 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 बुझि गेलियौ गई, माय सब बेसी प्यारा तोरा लेखे सौतीन भऽ गेलो। खैर कोनो बात नहीं, नीक से रहिहे, ले रखै छी। ले हेतै लेकिन आइ दिन से एहन बात नहीं बजे। बुढ़िया काटियो देलकै फोन।